लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। की समाचार छै अपने सबके? एकादशी, निर्जला एकादशीके बारेमे किछु किछु बतबै छी। हमरा अबैए तऽ नहि किछु, साहसो नहि अइ किछु बाजऽके, लेकिन राधा रानीके अनुकम्पासँ, अपने सबके अनुकम्पासँ कनिक दू शब्द बाजि लै छी। तऽ सुनू निर्जला एकादशीके महत्वपूर्ण बात। देखियौ, एकादशी तऽ सब ठीके छै। ई चौबीसो एकादशी जे होइए से सब एकादशी एक पर एक, एक पर एक, एक पर एक छै। कोनो एकादशी खराब नहि छै, लेकिन दू चारि टा एकादशी जे छै से बहुत महत्वपूर्ण बात कहाइ छै, जेना देवउठान एकादशी, निर्जला एकादशी, हरसेन एकादशी। ई सब जे एकादशी छै से कनि बेसी महत्वपूर्ण कहाइ छै। तऽ खटतिला एकादशी, पुतौत एकादशी, ईसब कनि बेसी महत्वपूर्ण कहाइ छै। एहि निर्जला एकादशीमे जे छै से ज्येष्ठ महीनाके छै, बड़का दिन होइ छै। ताहि दुआरे लोक कहै छै निर्जला एकादशीके बिना जल पीने करऽके लेल। जकरा छनि जे बिना जल पीने 24 घण्टाके व्रत कऽ लेथिन, से कऽ लेथिन। जिनका नहि हेतनि तऽ फलाहार नहि करब, शुक्रके पड़ै छै, फलाहार नहि करब आ बिना फलाहारके जल पीब कऽ रहि जायब। नहि जँ निर्जला रहऽके अइ तऽ चौबीसो घण्टा बिना जलके, बिना चायके, बिना पानिके चौबीसो घण्टा रहि जाउ। आ नहि बर्दाश्त हैत तऽ चाय पानि पी लिअ, दूध पी लिअ, फल नहि खाउ आ निर्जला बनि कऽ अपन रहि जाउ। निर्जला कथी लए नाम पड़लनि? तऽ अकाल पड़ल रहनि। युधिष्ठिर जीके कहलखिन एकादशी करयके लेल। अकाल रहै पड़ल, मेघ नहि बरसै, चारू तरफ जे अकाल अकाल रहै पड़ल, कहीँ वर्षाके नाम नहि रहै। निर्जल वन भऽ गेल रहै, कतहु वनमे, कतहु गाछमे, कतहु पातमे पानि नहि रहै। ओहि टाइममे जे रहै से युधिष्ठिर जीके राज चलि रहल रहै। हस्तिनापुरके जे राज रहनि से राजा रहथिन इहे इन्द्रप्रस्थके राजा रहथिन युधिष्ठिर जी। ओहि टाइममे निर्जला एकादशी करऽ ला कृष्ण भगवान कहलखिन कि ई एकादशी जे करब ज्येष्ठ महीनेके निर्जला एकादशी, तऽ मारि मेघ बरसत, मारि पानि बरसतै, ताहिमे जा कऽ अपने सबके जे छै से किसान सुखी भऽ जेतै। तऽ ताहि दुआरे राजा जे रहथिन से ओ पाँचो भाय जे रहथिन से सब निर्जला एकादशी केलखिन। जते मुनि महात्मा छै सब एकादशी तऽ करबे करै छथिन, ई एकादशीके ढोलो पिटा देलखिन पूरा हस्तिनापुरमे, इन्द्रप्रस्थमे पूरा, जे जे ई एकादशी करता हुनका जे छै से धन सम्पत्ति हम देबनि। युधिष्ठिर जी पूरा ढोलो पिटबा कऽ प्रचार कऽ देलखिन जे ई एकादशी करबे करू ज्येष्ठ महीनाके, जे जाहिसँ वर्षा हैत, वर्षा ऋतु आयत, किसान जे छै से खेती बाती करतै अपन, तखन ने पेट पालतै। तऽ ताहि दुआरे निर्जला एकादशी सभगोटा ओ जे छथिन पाँचो पाण्डु से केलखिन हँ। जते हुनका राज्यमे छनि हुनकर, द्रौपदी केलखिन हँ, सुभद्रा केलखिन हँ, कुन्ती माँ केलखिन हँ, सभ ई एकादशी केलखिन हँ। आ हुनका हस्तिनापुरमे पूरा एकादशी भेलनि हँ, इन्द्रप्रस्थमे पूरा एकादशी भेलनि हँ। तऽ इन्द्र जे छथिन से प्रसन्न भऽ कऽ आ एकदम बादल गरजऽ लगलै हँ आ निर्जला जल कतहु नहि छलै से पूरा जलमय भऽ गेलनि हँ एहि एकादशी कयलासँ। तऽ ताहि दुआरे किसानोके ई एकादशी करयके चाही, जाहिसँ जल बरसतै, जाहिसँ बारिश हेतै, बारिशके आगमन हेतै, तऽ लोक बिआ बालि खसेतै। ताहि दुआरे ई एकादशी करबे करू कि करबे करू। हमरा अबैए तऽ नहि किछु, अपने सबके किछु किछु बता देलहुँ महत्वपूर्ण बात ई। ओना एकादशीके महात्म्यके सेहो हम कनि मनि कथा जे दऽ देलहुँ हँ, जे कहलहुँ हँ ईवला जे युधिष्ठिर जी जे व्रत केलखिन से हुनका। तऽ ताहि दुआरे हमरा तऽ अबैए किछु नहि, अपने सबके किछु कोनो बात कहि दै छी तऽ राधा रानीके कृपासँ, अपने सबके दयासँ। आ एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।